गोर लागै छी सब गोटे के। हम चांदनी झा चकोर, अहाँ सब गोटे के हमर पेज चांदनी झा चकोर पर स्वागत अछि। और हम आइ जा रहल छी, नरक निवारण चतुर्दशी छै, तऽ सब गोटे के सबसँ पहिले बहुत बहुत बधाई शुभकामना। और जा रहल छी किछु किछु मंदिर के दर्शन करे के लेल, तऽ अपने सब गोटे एहि वीडियो में बनल रहियौ। और सब गोटे के फेरसँ हर हर महादेव। फाइनली हम सब घर से निकलि चुकल छी मंदिर भ्रमण के लेल। और आइ सुबह से बहुत ज्यादा धूप भी छलै, सूर्य भगवान अपन सुबहे से दया दृष्टि देखेने छलखिन धूप दऽ कऽ। हो रे जब जब जुल्फी मेरी कंवरियों का दिल मचले, कंवरियों का दिल मचले जिंद मेरी ये। और फाइनली हमसब पहुँच चुकल छी श्यामा मंदिर। और एहि मंदिर में बहुत ज्यादा भीड़ छलै। मंदिर के प्रांगण में बहुत रास मंदिर छै, जाहि में एगो बाबा माधेश्वर नाथ महादेव के मंदिर छै, जाहिमे सब गोटे दर्शन करे के लेल जाइ छलखिन। आइ नरक निवारण चतुर्दशी छलै, ताहि दुआरे सब गोटे सबसँ पहिले महादेव के दर्शन करै छलखिन, ताहिके बाद श्यामा मंदिर में जाके श्यामा मैया के दर्शन करै छलखिन। तैं हमहूँ सब सबसँ पहिले महादेव के दर्शन करे के लेल एलहुँ। भीड़ कनि बेसी छलै, लेकिन सब गोटे धीरे धीरे पूजा कऽ के निकलै छलखिन। हमहूँ पूजा केलहुँ और महादेव से एतबी कामना करै छी कि सब पर अपन दया दृष्टि देखेने रहथिन, सब अपन कृपा बरसाबैत रहथिन। और देख सकै छी जे मंदिर में बहुत ज्यादा भीड़ छलै, धीरे धीरे मतलब सब गोटा पूजा करै छलखिन। साइड में एतऽ देख सकै छी जे एतऽ और भी महादेव के शिवलिंग छै और नन्दी महाराज के सेहो छलै, पार्वती मैया के सेहो छलनि, देख सकै छी। तऽ इम्हर बेसी भीड़ छलै, ताहि दुआरे हम नहि जा पेलहुँ। इम्हरे से प्रणाम करैत हमसब मंदिर के बाहर निकलि गेलहुँ। प्रांगण में ई सबसँ पुरान मंदिर छै, तऽ श्यामा मंदिर जे भी केओ आबै छथिन तऽ ई महादेव के दर्शन जरूर करै छथिन, चाहे ओ शुरू में होय या पहिले होय, लेकिन दर्शन करै छथिन। एहि प्रांगण में और भी बहुत रास मंदिर छै, देख देख सकै छी अपने सब गोटे। और यहाँ के देखा रहल छी मंदिर छै गंगा मैया के। बहुत कम ही जगह गंगा मैया के मंदिर अहाँके देखे के मिलत, और श्यामा मंदिर में अहाँ एबै तऽ अहाँके मिल जायत गंगा मैया के, देख सकै छी। सब गोटे अपन घरे से प्रणाम करू गंगा मैया के। एखन तऽ बहुत लोक महाकुंभ में जा रहल छथि प्रयागराज, ओतहो गंगा मैया के संगम में दर्शन कऽ रहल छथि, लेकिन हमसब श्यामा मंदिर आबि कऽ सेहो दर्शन कऽ सकै छी। हमहूँ ओतऽ दर्शन केलहुँ मैया के। आब हमसब जा रहल छी दोसर जगह, दोसर मंदिर जे देख रहल छी ओहि साइड में से काल भैरव छथिन। काल भैरव बाबा अहाँ सब सुनने हेबै जे बनारस में सेहो छथिन काल भैरव बाबा। काशी विश्वनाथ के दर्शन केला के बाद काल भैरव सबके दर्शन जरूर करबे करै छथिन, ई ओतुका मान्यता छै। तऽ एतऽ हमहूँ सब आबै छी महादेव के मंदिर में दर्शन के, तऽ काल भैरव गंगा मैया के दर्शन केबे केलहुँ, तऽ हमहूँ दर्शन केलहुँ काल भैरव बाबा के। अहूँ सब गोटे जब वीडियो देख रहल छी तऽ बाबा के वीडियो में ही दर्शन करू। और हमहूँ दर्शन केलहुँ हँ, देख सकै छियै। प्रांगण में बहुत सारा लोग सब आबै छथिन, भक्त सब दर्शन करे के लेल। और इम्हर अहाँ देखियौ साइड में कतेक नीक छोटा सा प्यारा सा शिवलिंग छै महादेव के। जाहिर सी बात छै महादेव के प्रांगण छै, तऽ जगह जगह पर छोट से छोट पैघ से पैघ शिवलिंग अहाँके। अब हम सब जा रहल छी श्याम मंदिर में श्याम मैया के गोर लागे के लिए। आइ नरक निवारण चतुर्दशी छलै, ताहि दुआरे पहिले महादेव के दर्शन केलहुँ, ओहिके बाद श्याम मैया के जा रहल छी। भीड़ तऽ छैहे, भक्त सब आबि रहल छथिन, देख सकै छियै। सूर्य भगवान सेहो अपन दया दृष्टि देखा देलखिन हँ आइ। महादेव के दर्शन के बाद अपन कुलदेवी श्यामा मैया के दर्शन के लेल हमसब जा रहल छी। और देख सकै छी मंदिर में भीड़ बहुत ज्यादा छै, कियाकि कहबे केलहुँ कि नरक निवारण चतुर्दशी छै, ताहि कारण भीड़ बेसी छै। देख सकै छी मंदिर के नजारा, अंदर के भीड़ बहुत ज्यादा छै, ओहि दुआरे बाहरे से सब दर्शन कऽ रहल छथिन। ओना तऽ मंदिर के अंदर फोटो वीडियो लेनाइ अलाउ नहि छै, लेकिन भीड़ बहुत ज्यादा छलै तऽ भऽ सकैए आइ खुला छूट देने छलखिन पुजारी जी सब, ताहि दुआरे सब गोटे फोटो वीडियो लऽ रहल छथिन आओर लैए लै छथिन कतबो केओ रोकै छथिन। श्यामा मैया के हमसब दर्शन कऽ लेलहुँ हँ, आब जा रहल छी तारा मैया के दर्शन करे के लेल। जय श्यामा माय, काल्हि छै पूजा। और किछु किछु मतलब और मंदिर सबके दर्शन करबै हमसब, ओ वीडियो में बनल रही अपने सब गोटे। श्यामा मंदिर जे सब गोटे आबैत हेबै तऽ बहुत दिन से देखैत हेबै कि तारा मंदिर के बहुत दिन से रंगाई पोताई भऽ रहल छलै, और फाइनली आब खत्म भेलै। और काल्हि तारा मंदिर में पूजा सेहो राखल गेल छै 11 बजे से, तऽ अपने सब गोटे छी आबि कऽ पूजा में भाग ली। हमहूँ सब आयब, अहूँ सब गोटे आबू। और देख सकै छी अंदर में आब रंगाई पोताई भऽ गेल तऽ कतेक नीक आब देखे में लागि रहल छै। अंदर से जेहने खूबसूरत छै तऽ बाहरो से भी ओहने ज्यादा खूबसूरत छै। और मंदिर के सजावट सेहो भऽ रहल छै काल्हि के पूजा के लेल, तऽ अपने सब गोटे जरूर आबू। श्यामा मंदिर में सब घंटी के दर्शन भऽ गेल हँ, आब हमसब जा रहल छी दोसर मंदिर। ओ मंदिर कोन जा रहल छै से सीक्रेट रहतै, अहाँ सब गोटे वीडियो में बनल रहियौ, ओहिके बाद अहाँके पता चलि जायत। श्यामा मंदिर में दर्शन केलाके बाद आब हमसब गोटे जा रहल छी दोसर मंदिर में दर्शन करे के लेल। और ई राज कैंपस में एखन हमसब छी, ओहि बाटे जा रहल छी दोसर मंदिर। एतऽ दूर दूर से आबै छथिन लोग सब फोटो वीडियो शूट करे के लेल। एतुका बहुत नीक लोकेशन कहि सकै छी, बहुत बढ़िया छै। तऽ शायद अहाँ सबके पता चलि गेल हैत जे हम कोन मंदिर जा रहल छी। कनि मनि गेस तऽ कैये लेने हेबै जे दरभंगा मे रहै छी। और फाइनली हमसब पहुँच चुकल छी। आब तऽ अहाँ सब पूरा गेस कऽ लेने हेबै कि कोन मंदिर छै। तऽ हँ, ई अहाँ जे सोचि रहल छी वएह मंदिर छै। सिंह जी के कुल देवी के मंदिर छलनि। रोज एहिमे ओ पूजा करैके लेल आबै छलखिन। देख सकै छी अहाँ सब मंदिर के नजारा आओर सोचि सकै छी कि राजाके जमानामे कतेक नीक आओर भव्य मंदिर हेतै। ई मंदिरके किछु अलगे। फाइनली हमसब पहुँच गेलहुँ हँ कंकाली मंदिर, जे महाराजा जमानाके हुनका कहि सकै छियै जे बहुत ही पुरान मंदिर छै। पूरा वीडियो अपने सब गोटे देखलियै, तऽ बताउ ई वीडियो अहाँके केहन लागल? अगर नीक लागल तऽ चैनलके सब्सक्राइब कऽ दियौ, शेयर कऽ दियौ, लाइक कऽ दियौ, कमेंट कऽ दियौ। जय माता दी, हर हर महादेव।